नेपाली कांग्रेसक नेता विमलेन्द्र निधि स्वयं समानुपातिक सांसद के रूप में समेत संसद में जाय सकबाक बतौने छथि। जनकपुर धाम में बुधदिन आयोजित क्षेत्रीय स्तरीय कार्यकर्ता भेला तथा अंतरक्रिया कार्यक्रम के संबोधन करैत नेपाली कांग्रेस के पूर्व केंद्रीय उपसभापति समेत रहल नेता निधि स्वयं अन्य क्षेत्र से चुनाव लड़ चाहने मुदा समानुपातिक सांसद के रूप में सांसद में जायब त अपना के अनाथ नहीं बुझ धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के नेता कार्यकर्ता सबके आग्रह केने छलनि। रास्ता टूटा छै लेकिन जनकपुर जायब से लक्ष्य नहि छोड़ने छै। तहिना राजनीति करब आ 3 नंबर क्षेत्र या धनुषा क्षेत्र या मध्य प्रदेश या सौंसे देशके जे राजनीतिमे जे हमर भूमिका अछि जे हम करऽ चाहै छी से हम करिते रहब। ई नहि बुझू जे हम चुनाव छोड़ि देली तऽ राजनीति छोड़ि देली। कोनो कोनो कहल जाइ छै जे हमसभ अनाथ भऽ जायब, अहाँसभ बिल्कुल अनाथ नहि हैब। हम समानुपातिक निर्वाचन प्रणालीसँ संसदमे जायब तैयो अहाँ सबके जे पूर्ववत, बल्कि हम ई कहऽ चाहै छी आब जे पहिलेसँ बेसी अहाँके ताकतवर भऽ कऽ, बेसी फुर्सत भऽ कऽ अहाँ सबके साथ हम हमेशा काल काल मिलाकऽ साथ रहब। ओ प्रदेश सांसद में रामसरोज यादव सबसँ नीक आ सबसँ राजनीतिक रूप से अनुभवी सांसद रहला सँ स्वयं यादव के प्रतिनिधि सभा सदस्य के अभिभारा उठाव कहि रहल बतौने छलनि। ओ स्मृति नारायण चौधरी अपने चुनाव किया नहीं लड़ब कहि के प्रश्न केने आ स्वयं नहीं लड़ब बतौला के बाद चौधरी हमरो इच्छा अछि कहि के इच्छा जाहिर केने खुलौने छलनि। के लड़तै आब जे लड़तै हमरे कहि दियौ, हम तुरंत सो सो हम हाथ छुड़ाबऽ नहि चाहै छी। एहिके अलावा कोइ आदमी हमरा ई कहलक एखन तक। नेपाली कांग्रेसके प्रदेश सभा सदस्यमे राम स्वरूप जी अखन सबसँ सीनियर पोलिटिकली मेच्योर्ड लोक छथि। यद्यपि ओ क्षेत्र सबसँ होबयवला सिफारिश सबमे विलम्ब नहि करऽ नेता कार्यकर्ता सबके आग्रह केने छलनि। स्वयं मधेश बाहेक के जिला से चुनाव लड़ऽ के आँट आ हिम्मत राखऽवला नेता रहल हुनक कहब छलनि। काठमांडू मात्र नहि भऽ मधेश के 22 जिला बाहेक के कोनो समेत पहाड़ आ हिमाल के जिला के क्षेत्रीय आ जिला कमिटी से सर्वसम्मत निर्णय कयल गेल तऽ स्वयं कोनो समेत पहाड़ आ हिमाल के क्षेत्र से चुनाव लड़ सकबाक हुनक जिकिर छलनि। सोचू, हम तैयार छी। हम जे गोष्ठीमे ई बातके चर्चा केलियै तऽ हमरा किछु विशेषज्ञ लोक कहलथि, बात अहाँ ठीके कहै छी कि कोनो पार्टीके मधेसी बूथके नेता अपना आपके हिम्मते नहि करै छै कि हम बाहरसँ उम्मीदवार हो जाएगा। तऽ ओहिपर हम चर्चा कऽ कहलियै तऽ हम हिम्मत करै छी, हम जाय लए चाहै छी पर मना, लेकिन हम जे छै से जाइ आ ओहिठामके जिला समिति मानबे नहि करतै, ओहिठामके क्षेत्रीय समिति नहि मानतै तऽ हम ऊपरसँ लाइव कऽ जायके लेल नहि चाहै छी। हेमंत जी कहले थे काठमांडूके लोक चाहैए, हम भी कहऽ चाहै छी काठमांडूमे मधेशके 22-23 जिलाके अलावा जायटा जिला छै पहाड़के कोनो जिलाके जिला कार्य समिति आ ओहि क्षेत्रके क्षेत्रीय समिति सर्वसम्मतिसँ हमरा कहै छै जे आब हम लड़ू, हम ई बातके स्वागत करै छी, पुनः तैयार। कार्यक्रम में कांग्रेस धनुषा सभापति योगेंद्र पजियार, नेता सब स्मृति नारायण चौधरी, प्रदेश सांसद एवं प्रदेश सरकारक मंत्री रामसरोज यादव सहित सबके उपस्थिति छलनि।